छियै तऽ सुतल छै बीच रास्ता पर। ई तऽ हमरा गामके नहि लगै छै, जेना लगै छै कतहु दूर दरारसँ आयल छै आदमी। अच्छा ठीके छै, एकबार पूछै छियै के छियै, कतऽ घर छै। यौ हेलो, ए बुआ, के छी, कतऽ घर छौ तोहर? भूख लगल छ? उठू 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 तऽ, उठू तऽ, उठू उठू। कतऽ घर छै, की नाम छियै? थाहे पता नहि लगै छै, ई तऽ हमरा गामके नहि छियै। ले उठ तऽ बाबू, उठ तऽ, उठू। भूख लगल छै? उठू तऽ, हम खाना देबै खाय लए। उठू तऽ, उठू उठू तऽ, उठा। अच्छा की नाम छियै तोहर? आँय? की नाम छियै? नाम कुछो नहि छै। नाम किछो नहि छै? आर नाम तऽ हेतै ने, जेना हमर नाम धीरज छियै, जेना दोसरके श्याम नाम छै, राम नाम छै, तोरो नाम हेतै ने किछो? कथी नाम छै, कह ने। हमर नाम, माय बाप मरि गेलै। ए कोइ नहि छै दुनिआँमे? जखनिए हमर जन्म भेलै तखनिए मामो मरि गेलै, बाबू पहिले एक्सीडेंट केलकै मरलै, आ ओकरे शोकसँ माइयो मरि गेलै। ए तऽ तू एहिना माँगि माँगि कऽ खेना फुरै छह? माँगि माँगि कऽ खाइ छियै, जतेक मोन भेल ओतहि सुति रहै छियै। ए आ कोन गाम घर छै तोहर? दादा दादी नहि छै केओ ने? छै, दादो छै, दादियो छै, मालिक भगा देलकै सब। ए नहि राखै छै कोइ ने? कोइ नहि रखै छै हन। ओतऽ खाइ लए मांगलियै, हँ, छोलनी धिपा कऽ दागि देलकै पीठिए पर। ए कहीं एतऽ पीठी पर? आ आ तू खाइ छै। ए एना कर ने तऽ, चल ने हमरा घरमे रहिह तू, जेबह? मारतै हमरा तब। हमरा घरमे कोइ नहि मारतै, चल हमरा घरमे। हमर दादा छै आ दादी छै, हमरे घरमे रहिह, काम करिह आ खाइ लए देबो तोरा। हेतै? हेतै? रहबी हमरा घर पर? हँ, रहबै। चलू तऽ, हमर इएह घर छियै। हम ओना गेल रहियै फेकना काकाके घर पर गेल रहियै आ तोरा देखै छियै बीट बाटोमे सुतल छी। चलू तऽ। भूखसँ चलल नहि होइ छै। चलू तऽ, हमर इएह घर छै, आबू। नामो ने तोरा छौ? हमर नाम ने, सब गामके लोक सब ने हमरा फेकुआ फेकुआ कहैत रहै छै। फेकुआ? हँ। ए तू बेसी फेकैत रहै छै? नहि, जखनिए हम जन्मलियै तखनिए माय बाप मरि गेलै। कहलकै ई जन्मलो माय बापके खा गेलो हन जन्मैते माता। हैया हमर दादी छै, तऽ रुक। दादी के हँ, की भेलो? हैया देखी ने, हम आबैत रहियो फेकना का घर पर से, ई देखलियो तऽ बाटो में सुतल रहे। ओकरा कथी करबी रहलै का? आ कोइ नहि छै दादी एकरा घरमे। कहै छै हमर दादा दादी रहे, हमरा घरसँ भगा देलकै, माय बाप एकर छोटेमे मरि गेल छै। कहै छै हमरा बड़ जोर भूख लगल छै। तऽ एकरा कहलियै चल हमरा ठिना रहिए, कुटी तुटी काटिह आ एकरा खाय ताय लए देबै, रहतै अपन कामो कए देतै। पहिले उ रहतै रह। रहतै की? उठा आनली अगलेल बगलेल के। बाबा कतऽ गेल छ? ओना हेतौ दुआर दिसन। आब देखै छियै बाबाके। बाबा गौ! हमरा खाय लए दिअ ने, भूख सँ। खाय लए देबै, पहिले काम करबी तब ने खाय लए देबै बाबा। तऽ मोड़ै लए करै छै आ तब तूहे कहै छी काम करबी, ताकि तऽ पहिले ओहिना ओ मोड़ै लए करै है। तकरा खाय लए देबै? तऽ खाय लए देबही तब ने काम करता। ओहिना ओ मोड़ै लए करै छै, कामे करैके तऽ ओ मरि जेतै। अच्छा ठीके छै, बाबाके पूछै छियै। बाबा अगर राखतै काम पर तऽ ठीक छै आ नहि राखतै तऽ एकरा खिया कऽ पठा देबै। की बात की? बाबा। हाँ। भैया ई देखी ने, ओतऽ हम फेकना का घर पर से आबैत रहियै ने, तकरा देखलियै रास्तामे सुतल आ पुछलियै कतऽ घर छौ, तऽ कहै छै हमरा ठेकान नहि छै, हमर माय बाप छोटेमे मरि गेलै, दादा दादी रहै, भगा देलकै एकरा। तकरा कहलियै लए जाइ छै अपने ठिना, काम करतै आ खाइ लए देबै, राखबै। एकटा बात इहो कहि दऽ, ओ पहिले काम करतौ, कुटी और काटल होइ छै ओकरा? करतै की? कुटी आर होइ छै काटल? नहि होइ छै काटल? कहियो कुटी नहि काटलियै। अरे रौ, तेकर मतलब तोरा बाप महतारी नहि छौ? काका, माँ बाबू जनम दैते मरि गेलै। तऽ के एतेटा बनेलको पोसि पालि के तोरा? ए तू तखनी कहली हमर बा बाप जे छै जे मरि गेलै एक्सीडेंट भए कऽ, ओकरे शौक से हमर माइयो मरि गेलै। आब कहै छी जन्मे मरि गेलै, जन्म दै छै। एकर बोली विचार के तऽ मैया हमरा थाहे ने लगै छै। आ तब कहै कुटियो ने काटल है तऽ केना के राखबी? हमरा तऽ कहलकै भूख लगल छै, हम कहलियै जाइ छियै राखि लेबै। अपनो अपनो नौकर रहो एकटा भागि गेलै मुसहरी के रहो से, तऽ हम कहलियै लए जाइ। जेकरा सुन ने, कुटियो जे काटल हेतियै तऽ राखि लेतियै, कनि गाय माल छलै तऽ हमरो आसान हेतियै कुटी कटै लए, तऽ ओकर जेबे ने करैया। मैया सीख लेबै हम कुटी काटै लए। बाबा कहियो आब हम जे नहि करे। काटने छियै हम। ए, तोरा कथी कथी काम आबै छौ? हँ कही, हमर बाबा छै। हमरा सएह काम कहबे करै लए, वएह काम हम कए लेबै। तऽ काम देखी ऐसी का आ गाय छै, गाय भैंसके एकरा तोरा खियाइ पियाइ लए पड़तै, पर कहियो घरके आदमीके बर्तनो माजे पड़तौ, बकरी चरबै लए जाय पड़तौ, घर दुआरो सब झाड़ू लगाइ लए पड़तौ। हम सब काम कए लेबै। हमरा पहिले करियै खाइ ने। लए दे, हमरा भूख लगल यऽ। 5 दिन सामान पानिके बिना छी भूखल। कतहु नहि खाइ लए देलकौ कहियो? केकरो से हम नहि मांगलियै। गड़कल जते तऽ जाइए भूख से मांगलहुँ, छड़पड़ाइत रहै छै। वएह दबाइ के तो भाग भूले भूले तू मरि जेबा तऽ। भूख से नहि रहल गेलियै तऽ ओहिठमा जाके सुति रहल। अरे धीरज रे। कमतीमे धीरज, हँ। ओकरा अति दऽ दही डबल पहिले भए खाइ गेलै। लए। आ कतहु रहतै ककरो तऽ लग रहतै, काम और करतै, आ नहि रहतै ने तऽ खाइ लए दही चलि जेतै। अच्छा ठीके छै, एकरा कनि ताबे खाइ लए दए दै छियै हम। हँ हँ बाबा, देबो खाइ लए? आब दादी कहै छौ तऽ जोने देहे, तऽ आब कथी करबै तऽ आब हम हम तऽ कनि एकरा कनि हम दए दै छियै खाइ लए, बुझलह? बहुते भूख लागल छै। तकर बाद तू एकरा जे छै से पुछिह, काम करतै तऽ राखबै, आ नहि तऽ तू जे कहबह से एकरा करबै। नहीं, एते डबल भए गेलै तऽ आब ई तऽ कतहु भी मेहनत करतै ने। हँ सएह तऽ देखऽ ने, लेबो हड्डा काम कट्ठा छै। करतै। ले उठ। तऽ ई उठ तऽ। भेट जेतै। हुआ? आ घा दुखाइ छै। ए तऽ घास छ, ले उठ। तो तब तऽ कनि ले दही खाइ ले, दही एक रति। अपन घास छै छोड़ा। आ नहि। ले गोड़ लाग, हमर दा हमर दादी के गोड़ लाग, दादा के हँ गोड़ ले, भऽ लाग। गेलै, भऽ गेलै। ले ले अथी ले ले, ले काम ले कर। ले, नहि लाग पड़तै, जो ते पहिने काम करल हेतै तऽ हेतै, नहि हेतै ने तऽ भूखल पियासल के एक रति खाइ लए दै छै ने। ले चल, हम अंगना मे देबो तोरा खाइ ले। जदि खाइ लए ताले हम कुटी काटै छियै तब ओकरा नहि तऽ आब तऽ बुढ़िया कनि एकरा नहि सुन तऽ बात ई हँ ई छोरा धीरज बा कतहु से ककरो उठा कऽ लाबि लै छै। आँय, एक दालि एहिना एकटा छोड़ाके एहिना कहै छलै से हम गौ हमरा घरमे राखबी ने तऽ हम सब काम करि देबौ, कहै छलहुँ ने। आ राखली, आ राइते राति जे ओ के सुतले सबके छोड़ि देलकौ, राइते राति ठाँवो देलही सुतै लए, आ ओ 2-4 दिन खेलकौ आ बस भागि के चलि गेलै। चलि तऽ गेलै। तहिना तऽ नहि करब, इहो छोड़ा करै सलाह के उठा कऽ लाबल को। आब क्या ने गेलियै, ओहिना करतौ कि कथी करतौ। आ देखलकै खाना रोडमे सुतल तऽ आब तऽ एना कर ने, तऽ यो ओकर बात कनि एकरा बुझिके अथी कर कि ओहिना नहि करी किन सहित। एक तऽ अपनोके बितलाहा बात छौ, घटना घटल छै। हँ हँ जे वएह राखल ये एहिना कहिके नहि भूखल दुखल छै, नहि तऽ हमरा जएह काम देबही सएह करबै। ए तोहर गाइए भैँस चरेबो, कुछो भी करबो, हम आब कतहु नहि जेबै, यही का रहबै। आ देखी 2-3 दिन खेलकै पिलकै आ भिनसरे राति कखुनते ने कखन उठि जेथिन। एना कर एहिना ने। नहि। सुन ने, एना कर ने, धीरज के कह ओकरा खाइ लए दै ले, आ बात विचार ओकर से पूछ, आ सकतै तऽ सकतै, नहि सकतै तऽ खिया धऽ। एक भूखल छै तऽ भूखल के कहै छै खिया दै ले। तऽ हेतै, ले सएह कहै छियै तऽ। तऽ भूखल के खियाबै छै तऽ ओहो दाने होइ छै। ले हम कहै छियै रे, एकर कनि एकरा खिया दे, आ तकर बादमे बात ओ बुझिके हँ। देखिए, रहतै तऽ रहतै, नहि तऽ चलि जेतै। हँ, ताले हमहूँ काम ताम करै छियै, कहब ओकरा दै लए। ले तऽ धीरज जाइ छियौ तऽ हम कोने गेलै छोरा धीरज? धीरज, धीरज रे, ए धीरज, कोने गेलै ई छोरा धीरज? वाह, ए धीरज। हँ बाबा। अरे ये तऽ हँ बाबा, कथी कहै छौ? अरे सुन। हँ। एना एकटा आब हमरा एखन फुर्सत नहि छै। हँ। अपन ताबे तोहे मे ओ बड़ाके पैसा देने है ने, 5 लाख रुपया देने रहियै, ओ ओकरा फिरता करि देलियै, लगेने रही ने, तऽ से 5 लाख रुपया छै से बैंक जतऽ राखा दे। ठीक छै बाबा, लाबऽ ने, हम तब राखि दै छियै। कखनो फ्री हेबै ने तऽ हम जाकऽ राखि देबै। तऽ ले। आ कहलियै कि ओ फेकना कागज देने रह बियाह पर 5 लाख से छै। हँ हँ, तऽ जो दे ने, बेसी नहि बोल। ले ले, ठीक छै बाबा। दवा लोग कान होइ छै। हँ, ठीक छै बाबा। ले, हम ताबे जाइ छियौ ने दुआरी। छोड़ाके तऽ कहलियै पैसा जो बैंकमे दए आबहे, बैंक छै लगेमे, गेलै कि नहि गेलै। देखै छियै कि शायद इहो जे पैसाके एने ओने करि लेतै तऽ कोन ठेकान। जाइ छियै हम अपने बड़ दए अयबै। कोने राखि देलकै छोड़ा, तऽ कहै छलै दहेज कऽ राखि देलियै। ई हमरा जते मन तते राखि दै छै, कोने राखलक कोने राखलक। भेटल जाइ छै हमरा अपने लगेमे तऽ बैंक छै, एहि चौके ने अपने राखिबै, एकर कोन ठेकान छै। जाइ छी राखिबै। आ जाइ छियै। बाबा तऽ कहने रहै पैसा देने रहै 5 लाख टका राखै लए, हम तऽ राखैए लए बिसरि गेलियै। बैंकमे जैतियै, राखि दैतियै। आ ठीके छै, बाड़ीमे चलिए छियै। आब जाइ छियै, पैसा जाकऽ हम बैंकमे राखि देबै। ई पियाजके पिपही पहिले छोटमे बजबैत रहियै, एक बेर बजबै छियै। बाबा नहि छै कोइ ने। बच्चा लाल, बच्चा लाल, हमर नौकरो रहै एकटा, कोना गेल छै, नहि गेल छै। ठीके छै, देखै छियै। अच्छा बाबा, बाबुओ ने छै। बाबा, पैसा के लेलकै? ओहो, तखनी बाबा हमरा पैसा दैत रहै तऽ ओ छोड़ा बच्चा लाल जे रहै, ओहो देखलियै कान दए कऽ सुनैत रहै। अच्छा, बोलबै, बच्चा लाल, बच्चा लाल रे, रे बच्चा लाल, कोना गेलै ये? वएह छोड़ा लेने हेतै पैसा। देखै छी, हम पूछै छी। बच्चा लाल रे, बच्चा लाल। हाँ ली। ऐ, घरमे पैसा रखने रहियै, तू लेलही? नहि। तऽ पैसा के लेलकै? हमने कोनो पैसा कम देखलियै। बैग तोरा हम देखने रहियो, ओहि दिना हमरा बाबा दैत रहै 5 लाख टाका, हमरा बैगमे देना रहै। कहलकै जो बैंकमे दिह। हम कहलियै राखि दै छियै, आबै छियै ओन्नसँ तऽ देबै। कहाँ छै ओहि दिना पैसा, तू जे सुनैत रही? हमरा नहि मालूम पैसा के बारे। ऐ, चोरी पंदी तू करै छी? आँय, तऽ के लेलकै पैसा? हमरा नहि पता तऽ कोन पैसा कतऽ छलै से घर। कोन पैसा घरमे राखने रहियै, तू ओहि दिना कान दए कऽ सुनैत रही। चल एहि दिन हमरा लए एकरा हम कहलियै दर दुनियामे कोइ नहि छै, राखि लै छै, काम काज करतै। चोर छी तू। नहि मालिक। चोर छी तू। ये पैसा के लेते घरसँ? चल तऽ देखी, देखिए जतऽ हम राखने रहियै ततऽ पैसा छै कि नहि छै। ई ओतऽ चल तऽ, पैसा राखने रहियै घरमे, के लेलकै? या एकरा कहलियै कोइ नहि छै, हम घरमे राखबै, 2 टका खाइ लए देबै, राखबै। दिया रे, दिया। एतऽ राखने रहियै पैसा छै? चल तऽ देखली, ओतऽ राखने रहियै ने पैसा हैं। चल चल चल, आइ दिनसँ तू नहि जेबही। चल। नहि मालिक। तोही लेने छी पैसा। हमरा बड़का बड़का जुलूम। के लेने छै पैसा? 5 लाख टका कम है छै पैसा? नहि मालिक। 1 टका लोक के कमबै लए की करऽ पड़ै छै, की करऽ पड़ै छै। हम आगे 1 रुपया नहि। तोही लेने छी पैसा, ओहि दिना सुनैत रहे कान दए कऽ तू। सुनै छलियै सर। 5,000 10,000 दिए छोड़िए। तू चल जो, आइ दिन से तू हमरा घर के आस पास नहीं आया। चल। बाप रे, बहुत भीड़ छलै, तैयो केहनो केहनो के जमा केलियै। एक रति टाइम नहि लागतै ने तऽ बस अइयो देखी, छोड़ाके काम करबलाके राखने रहियै। देने छै। ए तोरी के, ई सब की करने छै ई सब देते। अरे तोरी के, गैयो मालके निकल छै। धीरज, ई छोड़ा कतऽ गेलै? ए धीरज, ए ओहि छोड़ाके राखने रहियै से कहाँ? मालो जालोके नहि कुटी सानीके दै लए पड़ै छै। बाबा। कथी? मर तू लए गेल रहे बैग? अब बैग लए गेली ने तऽ तोरा कहलियै, तब तऽ देखै छी 1 घंटा भए गेलै, तू कतऽ गेला नहि गेला, झोला की भेलै? देखलियै तऽ हम लए कऽ अपने कहलियै 3 बजे बैंक बंद भए जेतै, तऽ चौकेमे छै तऽ लगेमे, तब अपने लए कऽ अपने दौड़ कऽ हम जमा करै लए चलि गेलियै। आ तोरो हम तऽ- काम आर आबै छी तऽ तोरो के खाली रहै छी अनठेने, तऽ की करबै? दादी हमरा पठा देलकै फेकना ठिना, बुझलह? ओकरा लए जे छै से तोरा जे छै से पैसा 2,000 ओकर कनिया ओहि दिना उधारी दादीसँ लए गेल रहै, वएह आनै लए हम गेल रहियै। तू ई पैसा लए कऽ गेलह। हम तऽ कहलियै घरमे के लए कऽ गेलै, नहि गेलै। ओ छोरा कतऽ गेलो काम? बच्चा लाल? हाँ? ओकरा तऽ हम जे छै से हम कहलियै वएह लेने छै, ओकरा मारिते पीटते हम भगा देलियै घरसँ। देखी बेकू, कमती में बात बुझ के करे पड़े छै ने। लेता केहन लेता, केहन अवजस लेता बेचारा। आब के एहन दुख के तना ढंग के रहे, ओकरा कोना के आरोप लगा के दो मारि पीट के हका देली रे? हाँ, यहाँ छै तरीका। कतऽ कहाँ गेल हेतै लेता? अभी टूगो टावर आदमी ओना करे है छै। हम तऽ कहलियै बाबा वएह लेने छै। हम हम देखी तऽ झोला छेबे करे, हम जमा कर दिली आ तोरा कहली तऽ पैसा वाला चीज छै, बुझली? आदमी के चीज नहि रहै छै, पैसा रहल तऽ कोइ नहि उठा ले कि कोइ लए तऽ तोरा रहै छै, तोरा कानमे तेल लए कऽ सुति रहै छै, से कखनो जेतै ओतऽ बैंक कथी छै? अपन बापके बैंक छै, बैंक ओतऽ बन्द भए जेतै ने। तहूँ कहि देतऽ हमरा फोन करि कऽ तऽ नहि हेतियै। अहाँ जाइ छियै आ छोड़ा के हम मारिते पीटते देखै ओतऽ छियै। हमरा बैंक बन्द भए जेतै तऽ हम हतर पतर अपने लगेमे छै ने चौकमे, तऽ चौकीमे छै तऽ हमरा तऽ कथी लागल छै? 2 हजार अपन दौड़ के गेलियै। देखऽ छोड़ा कते नीक काम गलत काज काम करैत गलत रहै। एहन बात काम करै लए नहि होइ छै। तोरा तऽ दादियो कहि देता कम से हम बौआ दे दे, कहि दिअ ओकरा, कहने रहियै हम जाइ छियै जमा कर दो, ककरो ने कहलक, नहि फोनो केलह तू हमरा। की कहतै ले कोइ लोक बाहरके जे कोइ अड़ोसे पड़ोसा सुनतै? देखी तऽ पैसा जाके ओकरा अपने घरके आदमी चोरा के आ ओहि बच्चाके आरोप कहब लगा के ओकरा पर आरोप आ ओकरा पड़ोस मारि पीट के देखी हका देलकै। कथी लोक बुझतै आ करतै हैं? छोड़ दे बाबा, आब तऽ गलती भइए गेलै, तैयो हम देखै छियै बच्चा लाल के, ताकै जो छियै ताके कोना छै। भेटतै ओकरा तऽ बोला ताकि के ला, आनै छियै। बोला के ला। ओकरा एहन आरोप लगा छै तऽ ओकरो चीज दुखतै, बेचारा के मन तकलीफ हेतै। काल्हि के मार एहन सब ठीक छै बाबा, हे जो भऽ गेलै। हेतै बाबा, ले। नमस्कार, गोर लागै छी दर्शक महानुभाव सब। देखियौ, एहन एहन घटना होइ छै, कोइ एकटा गरीबके बच्चाके लाबिके घर दुआरमे कुछ काम करतै आ ओहिसँ टुगर टापरके राखिके तकरा घर दुआरके आदमी सोच विचारि नहि समझिके आरोप लगाके ओकरा घरसँ निकलनाइ ई बहुत बढ़िआँवला बात नहि छै। ताहि दुआरे से कुछो भी ककरो राखल जाय गरीब बाल बच्चाके ककरो तऽ जथा नाम आरोप नहि लगायल जाय, ओकरा कनि नीकसँ बुझिके ओहि बच्चाके एकदम नहि मारि पीटके हकेने कहिके एहने घटना नहि हेबै कहिके अपने सबके जानकारी कहैत एहिसँ गोर लागै छी। नमस्कार।